मनुष्यके यदि ककरो सङ्गे सम्बन्ध बिगड़ि जाय तऽ बदला लेबऽके भावना हैब स्वाभाविक जकाँ छै या कही सामान्य छै एक दोसर प्रति बदला लेबऽके भावना। मुदा की ई बदला लेबऽके भावना मनुष्य अतिरिक्तके जीवमे सेहो होइ छै? सम्भवतः एहि प्रश्नके जवाबमे हमरा अहाँमे सँ अधिकांश गोटे नहि कहबै। मुदा एकटा अध्ययनसँ ई पता चललैए जे चिड़ै चुनमुनमे सेहो बदला लेबऽके भावना होइ छै, ओहूमे खास कऽ कऽ कौआके। कौआ जकरा प्रति दुश्मनी साधै छै ओ 17 वर्ष धरि बदला लेबऽके भावना ओकरामे जीवित रहै छै। एहिके अध्ययन जे कहबै, ई अध्ययन वाशिंगटन विश्वविद्यालयके पर्यावरण वैज्ञानिक प्रोफेसर जॉन मॉर्जलॉफ केने छलखिन हँ, जे 17-18 वर्ष धरि ओहिपर अध्ययन केलखिन। सबसँ पहिने ओ किछु कौआके अपना जालमे फँसेलखिन एकटा मुखौटा लगाकऽ, आ ओ प्रत्येक कौआके पाँखिपर एकटा निशान बनेलखिन आ सङ्गे अपन चेहरा प्रत्येक कौआके देखेलखिन, ओ मुखौटा सहितके चेहरा। बादमे ओ छोड़ि देलखिन सही सलामत ओहि कौआ सबके। जखन ओ कैंपसके प्राङ्गणमे, विश्वविद्यालयके प्राङ्गणमे ओ मुखौटा लगा कऽ अबै छलखिन तऽ हुनका पर कौआ सबके आक्रमण होइ छलियै। हमरो अहाँके इम्हर देखने हेबै जे कोनो कौआ मरि जाय तऽ ओहि दने आबऽवला आबऽ जायवला मनुष्यपर कौआ आक्रमण करै छै। मुदा एतेक लम्बा समय धरि कौआ बदलाके भावना रखै छै से ई अध्ययनसँ पता लागल छै। हुनका ऊपरके ओ आक्रमण 6 वर्ष धरि जारी रहलै। 6 वर्षके बादमे धीरे धीरे ओ आक्रमण कम होइत गेलै, मुदा 17 वर्ष धरि ओ प्रोफेसर जॉनके ओ कौआ सब पाछा करैत रहै, आ 17 वर्षके बादमे जाकऽ मात्रे हुनका ऊपरके जे ओ कौआ सबके आक्रमण रहै से बन्द भेलै। हुनकर ई अध्ययनसँ ई पता चललै जे कौआ सेहो बदलाके भावना लम्बा समय धरि याद रखै छै आ अपन दुश्मनके जल्दी नहि बिसरै छै।